नमस्कार, हम ललित नारायण झा अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। बीपीएससी और यूपीएससी अर्थात बिहार लोक सेवा आयोग और संघ लोक सेवा आयोग के तैयारी कर रहल छात्र छात्रा के लेल हमरा सभक जे विशेष कक्षा है, क्लास अछि, ताहिमे एक बेर फेरसँ अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अभिनंदन। तो चली हमरा सब प्रोफेसर डॉक्टर नारायण झा के माध्यमे गोविंद दास कृष्ण भजनावली में से एकटा पद ली और ओहि पद के व्याख्या सुनी। ई जे तेसर पद अछि, पद संख्या 28, जे बीपीएससी के लेल मोस्ट इम्पॉर्टेंट अछि। कानन कुसुम तोरस किया गौरी। कानन मने होइ छै उपवन, कुसुम मने फूल, तोरसी मने तोड़ब, किया मने किएक, गोरी मने नायिका। अर्थात राधा, कृष्ण राधाके सम्बोधित कऽ के कहै छथिन जे कानन कुसुम तोरस किया गौरी। हे गौरी, हे गोरी, हे नायके, अहाँ उपवनमे जाकऽ फूल किएक तोड़ै छी? कुसुमहि निर्मित सब तनु तोड़ी। कुसुमहि, कुसुमहि मने कुसुमसँ, कुसुमहि मने कुसुमेसँ, बहुवचन भऽ गेलै एहिठाम। निर्मित मने बनल अछि, निर्माण कयल अछि, सब तनु तोड़ी, सम्पूर्ण जे अहाँके तनु यऽ, तनु मने शरीर, अहाँके तऽ पूरा शरीरे फूल अछि, तखन अहाँ फूल उपवनमे किएक तोड़ै छी देवताके चढ़बाके लेल, चढ़ेबाके लेल? अहाँ तऽ स्वयं फूल छी आ सम्पूर्ण अहाँके अङ्ग प्रत्यङ्ग फूल अछि। आ ओकरा प्रमाणित कऽ देलखिन जे केना केना अहाँके अङ्ग प्रत्यङ्ग फूल अछि। आनन हेम सरोरुह भास। आनन मने होइ छै मुँह, हेम मने सोना, सरोरुह मने कमल, भास मने उद्भासित। अहाँके जे मुँह यऽ से सोन कमल सदृश उद्भासित अछि। अर्थात मुँह केहन यऽ? सोन कमल सनक। आ कमलसँ जखन मुँहके तुलना हेतै, सोन कमल भेलै एहिठाम उपमान आ मुँह भेलै उपमेय। नायिकाके मुँह चन्द्रमा सनक अछि, चन्द्रमा उपमान भऽ गेलै, मुँह भऽ गेलै उपमेय। एतय आनन्द जे छै, आनन्द मने मुँह, नायिकाके मुँह केहन यऽ? तऽ हेम सरोरुह भास। हेम मने सोना, सरोरुह मने कमल, सोन कमल सदृश उद्भासित अछि। अर्थात एहिठाम उपमा अलंकार अछि। उपमेय आ उपमानक बीचमे, प्रस्तुत आ अप्रस्तुतके बीचमे जतय सादृश्य देखाओल जायत, एकरूपता देखाओल जायत, ततय उपमा अलंकार होइत अछि। आनन हेम सरोरुह भास। अहाँके मुँह केहन यऽ हे नायके, अहाँके मुँह केहन यऽ हे राधे, अहाँके मुँह केहन यऽ? तऽ सोन कमल सदृश उद्भासित अछि। सौरभे श्याम भमर मिलू पास। आ ओकर सौरभसँ, ओकर सुगन्धिसँ, सौरभसँ आकर्षित भऽ के श्याम भमर, श्याम जे भमर अछि भौरा, मिलू पास, अहाँके लग अबैत अछि। किएक? रसपान करबाक लेल। किएक? अहाँके सौन्दर्यके पान करबाक लेल। कहबाक अभिप्राय, मुँह भऽ गेलै सोन कमल। देखियौ फूलके केना सबटा अङ्ग प्रत्यङ्गमे फूल करथिन। तेसर पाँति सुनियौ। नयन जुगल नील उत्पल जोड़। अहाँके जे नयन यऽ, जुगल मने जोड़ा, अर्थात दुनू नयन नील उत्पल, नील मने नीला आ उत्पल मने कमल, नील कमल के जोड़ा अछि। आ दुनू आँखि केहन यऽ? तऽ नील कमल सनक। मुँह केहन छलै? सोन कमल सनक। याद करियौ। सहजे सोहन श्रवणक ओर। आ ओ सहज रूपमे आँखि जे यऽ सोहन अछि, सुन्दर अछि, आ श्रवणक ओर, श्रवण मने भेलै कान, आ कान दिस बढ़ल यऽ, कान दिस आँखि, आँखिके जे ई फाड़ि कनिए जँ जतेक पैघ रहतै ततेक सौन्दर्यके प्रतिमान मानल जाइ छै। तऽ अहाँके आँखि कतऽ यऽ? तऽ सोहन सुन्दर यऽ, सहज सोहन, सहज रूपसँ सुन्दर यऽ, आ श्रवणक ओर कान दिस बढ़ल अछि। अपरूप तिलफूल सुललित नाश। नाश मने नाक, अपरूप मने अपूर्व, तिल मने तिल तिल, आ फूल मने फूल, तिलक फूल देखलियै? तिलक फूल, तिलके फूल देखलियै? लम्बा होइ छै, उज्जर होइ छै। कहै छथिन अपूर्व अछि तिलक फूलके समान। कोन चीज? सुललित नाश। सु मने सुन्दर, ललित मनोहर आ सुन्दर, नाश मने नाक। अहाँके जे नाक यऽ से तिलक फूल सदृश सुन्दर अछि। देखियौ, सब अंग प्रत्यंगके फूल बना रहल छथिन कवि। इएह छी, इएह कवि छथिन गोविन्द दास। शब्दके विन्यास देखियौ, भावके विन्यास देखियौ। आगाँ सुनियौ, परिमल जीतल अमर तरुबास। एतबे नहि, परिमल जीतल अमर तरुबास, ई जे परिमल अछि, ई जे फूल अछि, अमर तरु पारिजातके वृक्षके कहल जाइ छै, जे मने स्वर्ग लोकमे जे गाछ होइ छै। आ एहि पर अहाँके उमापति उपाध्यायके पारिजात हरण नाटक छै, कए दिना चर्चा केने छी। पारिजातके जे वृक्ष छै, पारिजातके जे पुष्प छै, ई स्वर्गे लोकमे होइ छै। परिमल मने सौरभ, सुगन्धि, जीतल, ई जे अहाँके तिलक फूल अछि, जे सुललित अछि, सुन्दर अछि, आ ई तिलक फूल केहन अछि तऽ किनकासँ तुलना भेलै हँ? नाकसँ। से से बुझाइए जे परिमल जीतल अमर तरुबास, ई जे तिलक फूल यऽ ओ सौरभके जितने यऽ अमर तरुबास, पारिजातके वृक्षके पुष्पके, पारिजातके पुष्पमे जे सुगन्धि छै, पारिजातके पुष्पमे जे सुगन्धि छै, तकरा ई जितने अछि। के जितने यऽ? तिलक फूल। आगाँ सुनियौ, बंधुक मिलत अधर जह हास। बंधुक भेलै तीरा मधुरी। तीरा मधुरी फूल देखैत हेबै, दुर्गा पूजाके समयमे, दशमीके समयमे खूब फुलाइ छै आ बहुत कोमल होइ छै। कनेक सूर्यक किरण पड़ैत ओ मौला जाइ छै। बंधुक मिलत अधर मने ओठ, ठोर। ना हे नायके, अहाँके जे ठोर यऽ से तीरा मधुरी सनक कोमल आ मनोहर, सुन्दर आ लाल अछि, तीरा मधुरी सनक। देखियौ, अंग प्रत्यंगके फूल बना रहल छथिन कवि। इएह एहि कविताके, एहि काव्यके विशेषता अछि। दसनही कुंद कुसुम पर गास, दसनही कुंद कुसुम पर गास, दाँत जे यऽ कुंद फूलके समान, कनैल फूलके समान उद्भासित अछि, चमकि रहल अछि। सब तनु घटित चंपक सम गोरा, आ सब तनु सम्पूर्ण जे तनु यऽ, शरीर यऽ, घटित मने होइ छै रचना। एहिठाम भेलै घटित मने रचना। सम्पूर्ण शरीरके जे रचना भेल यऽ चंपक सन गोरा, चंपाके जे फूल यऽ सम मने समान, गोर अछि। सम्पूर्ण शरीर चंपाके फूल सन अछि आ चंपाके फूल सनक गोर अछि। पानिक तल थल कमल ई जोड़ा, आ पानिक तल, पानिक मने पैर भेलै, तल मने तरबा। अहाँके तलबा जे, तरबा जकरा कहै छै, तरबा ततेक कोमल अछि जे थलकमल सनक कोमलता अछि आ ओहने प्रस्फुटित अछि। थलकमलके गाछ देखलियै हँ? थलकमलके फूल, एकटा कमल भेल जे कीचड़मे पानिमे, आ दोसर भेल थल कमल, थल मने जमीन, जमीन पर का कमल। तऽ तरबा जे ये, हे नायके, हे राधे, अहाँके थलकमल सनक प्रस्फुटित अछि, सुन्दर अछि, कोमल अछि, मनोहर अछि। गोविन्द दास एतय अनुमान, गोविन्द दास एतय अनुमान कऽ रहल छथि, पूजा पशुपति निज तनुदान। तेँ हे नायके, हे गौरी, हे गौरी, अहाँ पूजा सदाशिव, अहाँ सदाशिव मने शिवके, पूजा मने पूजू, अहाँ सदाशिवके पूजा करू, शिवके पूजा करू। जाहि वास्ते फूल उपवनमे तोड़ै लए गेलहुँ हँ, निज तनुदान, निज मने अपन, स्वयं, तनु मने शरीर, अपने चढ़ा दियौ शिव पर। किया तऽ सम्पूर्ण शरीरमे अनेको फूलके रूप निवास करैत अछि। आँखि केहन यऽ? मुँह केहन यऽ तऽ मुँह सोन कमल सनक, आँखि नील कमल सनक, ठोर तीरा मधुरी सनक। देखियौ सब अंग, एक एक अंगमे फूलके काव्य स्वरूप, काव्यके रूपमे रचना कयल गेलै हँ। तऽ अहाँ एहि उपवनमे फूल किएक तोड़ै छी? स्वयं अपन स्वयं अपन शरीरके चढ़ा दियौ, अनेको फूलसँ शिवके पूजा भऽ जेतैक। कहबाक अभिप्राय जे एहि पद्यक माध्यमसँ कृष्ण सम्बोधनमे कवि जाहि तरहके ई पद्यके रचना कयलनि हेँ, एहिमे कृष्णके हृदयमे राधाके प्रति जे असीम प्रेम भाव अछि, ओहि प्रेम भाव आ भक्ति भावके एहिठाम उजागर कयल गेल अछि। राधाके एकटा ओ नायिकाके रूपमे नहि देखै छथिन, राधाके एकटा पुष्पके रूपमे देखै छथिन, पवित्र भावके रूपमे देखै छथिन आ कहै छथिन जे स्वयं पुष्प छथिन आ ई अर्पित करबाके योग छथिन। एहि तरहसँ गोविन्द दास एक से एक श्रृंगारिक पद्यक रचना कयलनि। हिनकर समस्त श्रृंगारिक पदमे जाहि तरहके प्रांजल भक्तिके भाव अछि, जाहि तरहके निविष्ट भक्तिके भाव अछि, ई कोनो कोनो कविके रचनामे भेटैत अछि। वस्तुतः विद्यापति काव्य परम्पराके सबल हस्ताक्षरके रूपमे, सबल विद्यापतिके अनुकरण करैवला कविके रूपमे ई प्रतिष्ठित छथि, मुदा अलग भावधारामे। आशा ने पूर्ण विश्वास है जे अजुका क्लासमे सेहो अहाँ सब बहुत बेसी जानकारी प्राप्त केने हैब और सब दिन के भांति अजुको क्लास अहाँ सबके बहुत नीक लागल हैत। जँ एहि कक्षा अपने सबके नीक लगैत हुए तो चैनल के सब्सक्राइब अवश्य करी। अगर फेसबुक पर ई वीडियो देख रहल छी तो पेज के लाइक, शेयर और जते बेसी से बेसी भऽ सकै छै प्रचारित प्रसारित करी।